आदरणीय दर्शकवृंद, जेनाकि एखन अपने सब देख रहल छी, हमसब चलि आयल छी जनकपुरमे स्थित भूमि सुधार तथा मालपोत कार्यालयमे। जनकपुरमे एतऽ जिंदगीसँ जुड़ल अनेको समस्याके समाधानक क्रममे अपन टीवीके टीम आइ पहुँच चुकल अछि अनुगमन करऽ जे वास्तवमे भूमि सुधार तथा मालपोत कार्यालयके वास्तविक अवस्था की छै, तऽ एहिमे की की आदमीके दिक्कत भऽ रहल छै। आम आदमी गाँवसँ अबै छै, दूर दूरसँ अबै छै एतऽ अपन काजके लेल, नामसारी करबऽ तऽ जमीनके कर बुझबऽ, अनेको काम करऽके लेल आदमी एतऽ अबै छै। तऽ हुनका अनेको किसिमके समस्या, कोन कोन किसिमके समस्या भऽ रहल छै, की की सुविधा भऽ रहल छै। आ जेनाकि अपने सबके मालूम हैत, प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री श्री लाल बाबू राउत जी सेहो 4-5 दिन पहिले एतऽसँ अनुगमन कऽ कऽ गेलथि हेँ। तऽ ओहिसँ हुनका अयलाके बाद की की सुधार भेलै, ताहि सबके बारेमे सेहो हमसब जानैके कोशिश करब आओर एतऽ आयल आदमी सबके की की समस्या भऽ रहल छै, केना की एतऽके अवस्था छै, ताहिके बारेमे बातचीत करऽ जा रहल छी। हर चीजके नहि कहब, लेकिन लै है। जमीन तमीन अथी रजिस्ट्री करबऽके है, चाहे कुछ करबऽके है, तऽ ओहिमे सीधे कते मतलब ज्यादा टाइम? मतलब बिना पैसासँ तऽ नहिए होत। देबै तऽ जल्दी होत, नहि देबै तऽ झुलैत रहू, अबैत रहू, जाइत रहू। एहि क्रममे आब हमसब बात करऽ जा रहल छी जे केना की एतऽके अवस्था छै, वास्तवमे मालपोत कार्यालयके की अवस्था है। ई हाथमे निकल ये मालपोत कार्य के अवस्था ई है कि एहि लगिन आदमीके सुविधा नहि है। सुविधा ई लागी नहि है कि मतलब एहि लग बिना पैसा वैसासँ मतलब कामे नहि चलल। हर आदमी तलब जे है दै है, जे सरकारी तलब जे है, तऽ एकरा सबके तलब दैतोमे ई सब मतलब कनि मनि माँगिते रहल, चासो मासो माँगिते रहल। आ दोसरमे कथी कि एहि लए मतलब आदमीके कनि धूप भऽ गेल, ओकर सिस्टम नहि हइ। एहि लए गरम बढ़ि गेल, ओकर सिस्टम नहि हइ। ओ सिस्टम सब मिलाबऽ पड़लै। दर्शक तऽ अपने सब सुनबे के लिए भाईजी के बात, जे केना की कहलखिन हेँ जे बिना पैसाके तऽ एतऽ कोनो कामे नहि भऽ रहल है। एहि किसिमसँ यदि काम हेतै तऽ आम जनता आ गरीब आदमी कतऽ जेतै? एक तऽ खायके अभाव छै, आर्थिक स्रोतके कमी छै देशमे, तऽ ताहि अवस्थामे देश तऽ भीतरेसँ खोखला भऽ रहल है। आम आदमी कतऽ जेतै? भाईजी। ओहि कहबै कथी, अबै छै तऽ ओनाहिते देखै छै, बिना पैसाके तऽ काम नहि भेल रहल है। ओहिके बाद नहि देखै छियै, सर करू तऽ नहि होतै। पैसा देली, तुरन्त काम भेल। देखबे करै छी, पब्लिक प्लेस नहि, ओनाहिते बैठ खड़ा हो, बैठऽके सुविधा नहि हइ, कोनो सामानके नहि हइ, नहि गाड़ी। जकरा लग पैसा नहि रहतै तकर नहि काम होइ। जाउ, 10 बेर आउ जाउ करू, बस उतने काम होइ। आओर देखै नहि छी, गाड़ीके पार्किंग राखैके सुविधा नहि, रोड नहि लगाके अबै छी, देखिए ट्रैफिक हैरान करिए, कोनो सुविधा नहि हइ। सरकारी सुविधे नहि कोनो की सुविधा नेपालमे होइ चाही नहि, जे किछु होबे नहि करै। सरकार लग कथी? सरकार तऽ कोनो सुविधे नहि दऽ रहल है। जनताके ठकि कऽ अहाँके हर चीजमे, प्रत्येकमे घूस लाबि रहल है, घूस लेबै या दोसरमे अहाँके ओ जमीनमे कर बढ़ा रहल है। करके फ्री करू जे सर। जनताके जे कर्मचारी सब साफ सुविधा नहि दे रहल है। सुविधा दै छै उएह कि माने जे फुल पैंटवलाके, धोतीवलाके आ लुङ्गीवलाके कोनो महत्वे नहि है। कहै छै कि घूस चाही, हर कर्मचारी कहै छै घूस चाही हमरा। ई मालपोत कार्यालय मालपोत कार्यालयके प्रमुख कथी कहबै जे अहाँके भ्रष्टाचारसँ भरल छै कि कर्मचारी। अहाँके खरीदार पोस्ट भेल, सुब्बा पोस्ट भेल, अधिकृत पोस्ट भेल, अहाँके सब छै। अहाँके जेना 4 बजे लास्ट टाइम छै, 4 अहाँके बीत जाइ छै तऽ ईसब अहाँके की करऽ लगै छै? लास्ट 5 बजे तक लेल जाइ छै तऽ की करै छै ओ काज? अहाँके 1000 रुपैआ एकटा कागजपर, 1500, 2000 रुपैआ कस्टम अहाँके जनतासँ ठकै छै, तब पास करै छै। ई अहाँके भ्रष्टाचारी सबसँ बेसी। कथीके कागज मतलब, जमीन तमीन? जमीन, खास कऽ जमीन रजिस्ट्रीवला काज सबमे लै छै पैसा। कथीमे लेतै? ओही सबमे लै छै। कोनो दस्तूर तऽ बिल तऽ ओकर रसीद काटि नहि दै छै, नहि दै छै, रसीद नहि दै छै अहाँके। प्लस छै कि दलाल सब, लिखनदार सब सेहो लै छै, दै छै मिलाके। ओ अपना किछु ओ रखलक, किछु कर्मचारियोके देलक, तेना कऽ रहल छै काजके। कथी करबै? अवस्थे देशके ओहन हइ, किछु नहि सुधार रहल हइ, नहि प्रदेश सरकार, नहि केन्द्रीय सरकार। दर्शक अपने सब जेना देख रहल छी, केहन मतलब एगो दुर्भाग्यपूर्ण अवस्था देखल जा रहल अछि एहिठमन मालपोत कार्यालय, भूमि सुधार तथा मालपोत कार्यालय जनकपुरमे एखन हमसब बातचीत कऽ रहल छी। अवस्था तो सरकारो ऊपरो बुझि रहल है, मालगुजारी सब बढ़ाइए रहल है। ओहिके बादमे एक जगहके कर्मचारी सब पूरा है नहीं, भीड़ अधिक लग रहल है। ओहिके बादमे बिना पैसाके तऽ काज होबे नहि करैए। ठीक है कि पहिलका स्थिति ठीक रहलक हँ। अंकल, तऽ ई देश एहन अवस्था रहतै तऽ देश केना विकासके तरफ सुधरतै केना, जहन भीतरेसँ खोखला भऽ रहल छै सब चीज? विकास की होतै? जनता तंग होतै। लोकतंत्र नहि ने भेलै, लोग तंग हो रहल है अब। अब तऽ मने जे हमसब मने सोचिके कैली कि लोकतंत्र है, अब लोक तंग हो रहल है। अंकल से एगो बहुत नीक आयल जे लोकतंत्र की हेतै, लोक तऽ एतऽ तंग भऽ रहल है, से अवस्था छै। व्यवस्था चेंज भेलाके बादो अवस्था नहि चेंज भऽ रहल छै। दर्शक वृंद, जेनाकि अपने सब देख रहल छियै प्रत्येक चीज चेंज भऽ रहल है, ई एलै ओ गेलै, अनेक परिवर्तन आबि रहल छै, मुदा अवस्था जेहन के तेहने अछि। लिखल अछि राष्ट्रिय सेवक कर्मचारीहरूले घुस रिश्वत मागेमा 9854031456 मा सम्पर्क गर्नुहोला। ई नम्बर जे अछि अपने के से अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग कार्यालय बर्दिवास महोत्तरी के नंबर अछि जी। तऽ अपने सब जेना देखलियै दर्शकवृंद, जेनाकि अपने सब देखलियै जे एतऽ हरेक काममे आदमी सबके गुनासो छै जे पैसा मांगि रहल है, एगो काम है तऽ पैसा मांगि रहल छै, लेकिन एतऽ एहन बोर्ड होइतोमे आदमी ओहिके प्रयोग कैला नहि करै छै, से हमरा समझमे नहि आबै की भऽ रहल छै। से हमसब आगाँ आगाँके अवस्था की छै से जानऽ लए जा रहल छी। आगाँ हम जे देखलियै काल्हिसँ, हम काल्हि आइ अयलहुँ, मालपोतके भीतरमे अहाँके दोकान छै, मालपोतके बाहरमे जे दोकान छै 2 रुपैआके कागजके 5 रुपैआ लै छै, तऽ 20 रुपैआके मिठाइके 25 रुपैआ लै छै, 20 रुपैआ पानिके 30 रुपैआ लै छै। तऽ जाहि ऑफिसके ठीक फ्रंटमे भ्रष्टाचारी भऽ रहल छै, तऽ एहिसँ हम अहाँ अनुमान कऽ सकै छी जे ऑफिसके भीतरमे कते भ्रष्टाचारी है। बहुत बहुत धन्यवाद। अंकल, केना की अवस्था छै एतऽ के? अवस्था तऽ देखबे कर छियै है ना। मतलब केना की अथी समस्या कथी कथी? समस्या तऽ टाइम पर कोनो काम नहि भऽ रहल है। आधा घंटा के काम 10 मिनट के काम 2 दिन 4 दिन 5 दिन लगा दे। तऽ ओहि लए एना कैला? ई तऽ फास्ट विकास के लेल तऽ जल्दी जल्दी काम करऽ चाही ने, जनता के जल्दी काम कऽ के देलक जल्दी तऽ ने देश आगाँ बढ़तै। तऽ करक चाही तऽ कान सबके कान पर देल देबै सुतल है, कोई सब कोई कहे बोल हम जते जल्दी करब, लेकिन ई सब जल्दी नहीं, ये तऽ नाम देखावा मात्र है। सी डी ओ सब अनुगमन करक चाही, से नहीं होइ है। मुख्यमंत्री आयल छलै 4-5 दिन अनुगमन कऽ के देलक। से बुझलियै, लेकिन कयला से नहि ने हेतै, ओहि जे कार्यान्वयन होबक चाही ने। मतलब कोन किसिम के सँ मतलब अथी अथी भऽ रहल छै? अहाँ देखे रहल छी, अहाँ व्यक्ति के एगो है, दमाद जी के एगो है, से बात केकरो नागरिकता है। या देखियौ आ हमर अपने फाइल है, देखबै लू चेक कर दियौ। कहले से होतै सब किछु हाथ साबिक भऽ गेलै, नवसारी नेता प्रमाणित सब चीज भऽ गेलै। आब कोई हाकिम है नहीं, हाकिम नहीं चाही, आ नहीं तऽ हमरा लिख कऽ दियौ कि नहीं होतै एते दिन तक। तऽ एतऽ देखलहुँ भाइके एकटा गुनासो जे जगह पर यदि कोई छुट्टी पर गेल छै, हाकिम नहि छै, तऽ ओकरा जगह पर तऽ कोई आदमी होबऽ चाही जे सम्बन्धित काम के मतलब केना की कयल जाय से निर्देशन दऽ सकै। हाँ, कोनो प्रमाण के कमी तऽ देखलू चेक कलू, जे प्रमाण चाही ओ सब है। आ आइसँ नहि, 7 महीना से आ रहल छी। महीना से आ रहल 7 महीना से। हाँ, 7 महीना में अथी अखन धरि कंप्लीट नहि भेलै कतहु नहि। अभी निर्णय नहि लिखी तऽ कंप्लीट के होतै। अभी फाटवला के कहै छी कर बुझाबैके लेल लिख दी सूचना, तऽ ओ कही निर्णय लिखाबऽ, निर्णय लिखाबऽ लए कही हाकिम कर बुझा के कर रसीद लाब। आब कथी कही हम, हमरा बुते होइवला है। अच्छा। कहियो हाकिम के की कहै छी अपना। दर्शकवृंद, एहि क्रममे आब बुझै छी अथी आगाँ केना की प्रतिक्रिया छै। मालपोत के अवस्था जर्जर है हजूर। 5000 में जमीन लो आ 10,000 फाट में देबै काम करबै ला तऽ काम होतै, नहीं तऽ नहीं होतै। एकरा ई सर केना के 2 महीना दूर पड़ी बात छोड़ दो नहीं कथी सर? सर ये मुश्किल कथी कहबै सर, ये जर्जर एक तऽ अवस्था है कि केकरो काम 2 दिन 4 दिन में केकरो समय के वैल्यू नहीं है। हाँ नहीं है तो कोनो निकाय में जाए पड़तै, की करऽ पड़तै से देखा देबै रास्ता से, कोनो कोई देख रस्तो न देखते आ न काम होते। 2 महीना 4 महीना दौड़ैत रही, कहत हाँ अखनी नहीं होत, 2 दिन में आओ, फिर 2 दिन में जाए, फिर कहते 1 हफ्ता में आओ, फिर 1 हफ्ता में जाबे तऽ कहते फिर 10 दिन में आओ। माने ई सब दिन ओतने चलैत रहै छै क्रम, कहियो ई टूटे नहीं छै। फिर अहाँके की कहाँ है तऽ कोई आदमी अभी तऽ टूके टूक करा के चलि जाइ है, अब की कहाँ ओकरा सबके दान दक्षिणा मिली से बात नहीं कहि सकै छी, लेकिन ओकर 2 मिनटमे काम भऽ जाइ है। आब ओ कनि मनि एता उता वाला सबके तऽ दौड़ैत रहू, अबैत रहू, जाइत रहू, केतनो दिन दौड़बै तऽ फरक कुछो नहि पड़ै। तेहन छै एक जर्जर एकदम अवस्था छै, काम साफे नहि होइ छै। काम साधारण आदमीके लेल तऽ पेड़ कऽ राखि दै छै, केहन पेड़ै छै तऽ बादे छोड़ि दियौ। वीआईपी के काम मंत्री होइ सर, आम जनता के गरीब के वही कोनो काम नहीं होती जाले 2 महीना 6 महीना। हमर तऽ देखली 7 महीना से आ रहल छी। लाभ हम आप पास भऽ सकै छी एग्जाम हमरा आब इनके आबै वाला है रूटीन काल्हि परसू में। आ फाइनल देबै हम पास भऽ जेबै, हाकिम करौती पास। दर्शक बिन, तऽ एगो विद्यार्थी सबके सेहो 7 महीनासँ दौड़ रहल छै विद्यार्थी, लेकिन हिनकर एग्जाम सेहो छै, अनेक किसिमके समस्या छै। अपन पैसो खर्च भऽ गेल ओहिमे, कहू ने, ओ पैसा लागे वाला एको गो रसीद देने है? कथू देने है? बिना रसीद के मतलब पाइ लऽ रहल छै। नहि नहि देबै तऽ अहाँके बाते नहि सुनत। कागज अहाँके छुए ला, पता लगावे ला, कोनो प्रमाण अदालते में पेश करे के लागी अहाँके अपने निवेदन देलिए आ प्रमाण पेश करो। प्यून सब सहयोगी है, ओ मनोज यादव है, बीना शाह है, एकरा सबके 10,000 रुपया चाही तऽ मात्रे कागज छुबै, नहीं तऽ नहीं छुबै, जबकि ओ सब करार के कर्मचारी है। जनता के हद से ज़्यादा दुख दे है। फाँट वाला के कोनो जिम्मेवारी नहीं है। ऑफिस में हाजिरी कऽ लिए, कोई सुते है फेसबुक में, कोई जाके कतहु घूमे है। जाबे ढौआ नहीं देबी तऽ काम कहली तऽ 5,000 में जमीन किनु आ 10,000 रहत तऽ फाँट वाला के खर्चा देबी तऽ अहाँके 5 दिन में काम होत, नहीं तऽ नहीं होत। ई अवस्था है मालपोत के। जी, एगो बहुत बड़का समस्या के रूप में देखल गेलै जे प्रत्येक काम के लेल एतऽ आदमी के गुनासो अछि जे पाइ लेल जाइत अछि। सिनेमा हॉल है मालपोत में, देखियौ ने, खिड़की सब पर, झाल सब पर भीड़ देखल जाओ ने अपने, जे टिकट ब्लैक होइ छै तहुना नहि होइ है भीड़। अभी ड्यूटी के टाइम में सर, फाट वाला सब होती बाहर निकल के नाश्ता दुकान पर, केओ पान दुकान पर, केओ कतौ। 5 बजे जती तऽ देखू, वही 100 रुपया, 200 रुपया लेता, सब काम करे। एगो किता नंबर तकबऽ के लागे नहीं तो भैया 3 महीना से कहि रहल छी, लेकिन कोई एकोटा प्यून सुनऽ लागी तैयार नहीं। वन वन पैसा तऽ 200, 400, 500 कए बेर देलियै, लेकिन बहिन जो के गेली ताकत कहै छै, आब तकै छियै, मिलबे नहि करै। कथी करियौ आब? ई नहीं भऽ रहल, एक बेर अपने सर से जाके सलाह ली। लेबै पहिले आदमी सबके पूछे। भाईजी, कुछ कहबै, केना की है एतऽ के अवस्था? अब कथी अवस्था? अवस्थामे देखबे करै छी अहाँके सबके जे कर्मचारी सबके जेना अवस्था है, सब तऽ देखबे करै छियै। टूटी कमजोरी तऽ है नहीं है, सो तऽ बात नहीं है। तऽ एकरा सुधार के आ सुधार के रास्ता तो सरकारे करते ना, दू नंबर प्रदेश के सरकार, मुख्यमंत्री करते ना। हाँ, एक बार निरीक्षण करते हैं कि कमी है, नहीं है। निरीक्षण तऽ ओ केने छलखिन। तऽ निरीक्षण करे चले तऽ व्यवस्था तऽ हुनकरे कर हाथ में है। हमरा अहाँके तऽ कहे के है, हाँ, पहल तऽ हुनकरा करे के है। धन्यवाद। एहि क्रममे दर्शक वृन्द, आब आगाँ अपने सब देख रहल छी, एतऽ फाँट सबमे झाल नंबर देल गेल छै, 3 नंबर। प्रत्येक झाल पर आदमी सबके भीड़ सेहो देखल जा रहल अछि, जेना सिनेमा हॉलके टिकट कटा रहल होइ ताहि किसिमसँ भीड़ छै सबके आदमी सबके। एतऽ देख रहल छी अपने सब, हमसब झाल नंबर 2 के आगाँमे छी। एतऽ कुछ भाई सब आदमी सब वही है काम- सर, लिखा के वही है। ये साबी की है, हाल वैसा है। ओ जे है, ओ कही हमरा हमरा कामे नहि जनै छियै, हमरा करही नहि होइ है, नया छियै। नया छी तऽ अहाँ अपनासँ सीनियरसँ सलाह लियौ, बुझू, सीखू, टाइम दियौ, तऽ सेहो नहि करै छी, सोझे ढोआ तनी छी, की होत? दर्शक के लिए लाइफ में मुँहके बात के आउ, पेपरो नहि लेही, की कहबै? कहियौ आब अहाँ सब। दर्शक बिन, तऽ देखल गेलै जे आदमीके गुनासो केहन छै जे जा धरि पाइ नहि दै छै ता धरि पेपरे नहि लै छै, सेहो बात सब आबि रहल छै। केना की समस्या छै, से बात जानऽके लेल हमसब आगाँ जा रहल छी आब। से ये जे से डरता लागी छी आ ये जे से देखी छी, मतलब जे से हर हाकिम कोई नहीं है। अपने देख सकै छी, चैम्बर छै, आदमी सब एतऽ भीड़ लागल छै सिनेमा हॉल जकाँ, लेकिन अभी ऑफिसमे कोई भी स्टाफ नहि छै, पूरा खाली छै। कते काल से अपने इंतजार कऽ रहल छियै? आधा घंटा से, आधा घंटा से। सर, काल्हि के देखली सर, एक आदमी 1000 रुपया देलकै तऽ चट सने ओकर किता नंबर ताकि कऽ सबकिछु करा देलकै। से कहै छी तऽ हमरो ओना 200, 400 रुपया तऽ कई दिन लऽ लेलक 200 के, लेकिन अभी तक हमरा 3 महीना भेल, अभी काम नहि भेलै। एगो दर्ता नंबर, एगो किता नंबर ताकऽ लागि 3 महीना लागि गेल। तऽ अहाँ सबके एहन बात सब होइ छै तऽ भीतरसँ आक्रोश अथी? आक्रोश भऽ कऽ सर, करू की? उपाय नहि कुछो। कहै छी कोनो रास्ता देखा, कोइ निवेदन दिअ पड़तै, की करऽ पड़तै? तऽ नहि जान आइ नहि होतो, काल्हि इएह। फेर बिहान भेलै, ए देखै नहि छौ कते भीड़ है? फेर दोसर दिन इएह नहि, 2 दिन रहि कऽ फेर अयली तऽ ए सब दिन तोरे काम करे, देखै छौ, दिमाग खराब भऽ गेल। की कहै छ, भरि दिन रह तोरे से काम करे। दर्शक मित्र, अपने सब जेना देख रहल छियै, तऽ आदमी सब महीनो महीनासँ घुरिया रहल अछि। जे आदमी लग पाइ अछि से तुरन्ते काम करा कऽ चलि जाइ छै एके मिनटमे, आ जे आदमी लग पाइ नहि अछि से 6 महीना, 7 महीना, 2 महीना, 3 महीना एगो किता नंबर चेक करबै लए कोइ आदमी एते दिनसँ झूलि रहल छै। से बुझियौ, 200, 400 रुपया सेहो लऽ रहल छै प्रत्येक दिन, मुदा तैयो काम नहि हुनकर। आब एहि चलते देखियौ सर, आब हमर हरजाना कते भेलै, ई जोड़ि लियौ। आब एहिमे दौड़ली से गेलै। सरकारके हम कतहु काम करतै, सरकारके फायदा होइतै, लेकिन सरकारोके घाटा गेल, व्यक्तिगत हमरो घाटा गेल, सरकारोके घाटा भेलै। एहिमे दौड़के फायदा नहि है। ताहि लऽ कऽ सर, हम एहिके सुधार करऽके लेल सरकारके कहै छियै, अपने सब जेना होइ तेना एहिके बहुत सुधार कयल जाइए सर, बहुत जर्जर अवस्था से। जेनाकि भीड़ अछि, केना की एतऽ काम भऽ रहल छै से अपने सब देख सकै छियै एतऽ। हमर काम नहि ने भऽ रहल है सर, देखो। जेनाकि अपने सब देख रहल छी, केना कोन किसिमसँ काम चलि रहल छै से एतऽ दर्शक बिन। देखियौ, अभी एक लिखन दास के पत्र के। तब ने साफ हेतै बोलो। आउ इम्हर आउ, इम्हर आउ, दोसर ठमनके लिए जिसे एतऽ लेखापाल सब बैसै छै आ ओ कागज तागज लिखऽके काम करै छै, ताहि ठमन लिखा पढ़ीके काज चलि रहल अछि। चारू भर आदमीके कोनो कागज लिखाबऽके अछि, किछु करऽके अछि, तऽ ओ काम एहिठमन भऽ रहल छै। चारू भर आदमी सब बैसल अछि आ अपन अपन जकरा जे कागज लिखाबऽके अछि से लिखाबऽके काम एहिठमन होइ। देख रहल छी हमसब चलि आयल छी मालपोत कार्यालयके ऑफिसमे, हुनकर सर सबके प्रतिक्रिया लेबै जे वास्तवमे की सुधारके कार्य भऽ रहल छै, केना की अवस्था छै, एहिके बारेमे से जानल ले। तऽ कार्यालय जे एहिके प्रमुख छथिन, भूमि सुधार तथा मालपोत कार्यालयके प्रमुख राम बाबू मण्डल जी, से तऽ उपस्थित नहि छथिन अखन, हुनका स्टाफ सबसँ मालूम चलल हँ, लेकिन ओ अखन जे छथिन मालपोत अधिकृत से इजहार से मोहम्मद इजहार आलम जी, हुनकासँ हमसब बातचीत करब आब। दर्शकबिन जेनाकि देख रहल छी अपने सब, ई इजहार आलम जी के ऑफिस से हुनकासँ बातचीत करऽ जा रहल छी हमसब। श्री मोहम्मद आलम जी से ई अधिकृत छथिन एहिठमनसँ, हुनकासँ बातचीत करऽ जे हुनकर हुनकासँ बातचीत करबनि जे वास्तवमे एहिके प्रगतिके लेल की की काम सब भऽ रहल छै, सुधारके की की काम सब भऽ रहल छै आ की की सुधारके आवश्यक छै, आदमीके गुनासो सब जे छै ताहि सबके समस्याके बारेमे की कऽ रहल छथिन, केना की एतऽके अवस्था छै, से ताहिके बारेमे सर बतेथिन। आ कोनोके जैसे किता काट उट वाला होइ छै तऽ ओ लोगमे लेट हो जाइ छै नापीमे जाइमे, ओहिमे कभी एक दिन लेट हो जाइ छै। अभी छै सर। आ कुछ कुछ आदमी सबके गुनासो एलै जे 6-6 महीनासँ 7-7 महीनासँ दौड़ रहल छै विद्यार्थी सब, ओकरा सबके सेहो बहुत दिक्कत भऽ रहल छै कोनो काम। नहि, अइसन बात नहि छै, ओइसन तऽ हमरा नहि कोनो आइ कहले से अइसन अथी। कुछ आदमी एहनो बात कहल गेलै जे पैसा मङ्गै छै कामके लेल, काम छै तऽ पैसा देबै तऽ काम, जकर तुरन्त पैसा दै छै ओकर तुरन्त काम भऽ जाइ छै, आ जे नहि दै छै ओकर काम सीधे मतलब कहै छै 2 दिन 3 4 दिन। ई बातमे कते सत्यता छै? नहि, सत्यता नहि, नहि, एकदम ई अथी बात छै। वैसे हमनी कहले भी छी, सूचना भी टंगले छी, अगर राजस्व से बेसी कोई पैसा मंगे छै आके हमनी के कंप्लेन करो, वैसन कोनो अबै छै तऽ हमनी वैसन तऽ अभी तक न कोनो आके कंप्लेन करै छै। अब फाँटमे तऽ उन्ने की करै छै सब तऽ उतना तऽ हमनी के न जानकारी है, लेकिन कोनो अगर हमर कर्मचारी कोनो गलती करै छै तऽ आके हमनी के कहैके पड़लै तब हमनी के जानकारी होतै। आ सर इहो सुनऽमे आयल हमरा सबके जे मतलब अथी एगो कोनो चीज तकाबऽके छै तऽ कोइ आदमी तुरन्त तका कऽ चलि जाइ छै, आ ककरो मतलब बहुत वही काम लए मतलब बार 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 पैसा लगै छै। ना ना, ऐसी बात नहीं है जी, ये गलत बात है, ये ऐसे बात नहीं है, ये बात में सत्यता नहीं है। आ कुछ आदमी तऽ डायरेक्टे सर ई कहै छै जे बिना पैसाके तऽ कोनो कामे नहि होइ छै, एहनो हमरा सबके वक्तव्य भेटल अछि। ओहि सम्बन्धमे सर अपने केना खण्डन करबै? ना ना, ऐसी बात नहीं है, बिना पैसा के काम होखल या पैसा उसा के अथी ना पड़ल। सर अपने के ई बुझाइए कि जे पब्लिकके जते सुविधा होबऽ चाही या जते तेजीसँ काम होबऽ चाही से एतऽ चलि रहल छै? लगभग हमनी तऽ एकदम अपना से कोशिश करबे करै छी, कुछ कर्मचारी के कमी के वजह से कुछ लेट भऽ जाइ छै, एहिमे हम काहे से अभी दरबंदी के अनुसार से बहुत कम आधा कर्मचारी छै, सर, सब स्थानीय में चल गेल है, आसानी में सरुआ कऽ देले छै लोग। अभी अभी राज्य के पुनर्संरचना सर ई जिम्मेवारी ककर छै जे ई कोनो निकाय छै तऽ ओहिमे कते कर्मचारी रहऽ चाही, ई जिम्मेवारी ककर छै? ई तऽ विभाग के जिम्मेवारी। हम विभाग में बार बार अनुरोध करै छी से यहाँ दरबंदी से बहुत कम कर्मचारी छै, यहाँ पठा दू, तऽ डी जी लोग पॉजिटिव तऽ छै, ओ सब सामान्य भी डायरेक्ट ओने स्थानीय में कऽ दै छै, सामान्य तऽ सबसे ऊपर वाला कर्मचारी के निकाय। एक तरफ तऽ एते बेरोजगारी के समस्या छै आ दोसर तरफ हमसब जे काम के लेल जे आदमी सब एहिमे अबै छै निकायमे तऽ आदमी नहि छै से कहल जाइ छै, तऽ ई केना मतलब असंतुलन केना भऽ गेल ई बात? तऽ अभी सरकार ई जे स्थानीय के वजह से जौन यहाँ के कर्मचारी रहै तऽ ओकरा अथी मने स्थानीय भज देलै। अब पदपूर्ति के लिए तऽ मने अब केंद्र सरकार भेलै, प्रदेश सरकार भेलै, ओ लोग अपन अथी निकालैके पड़लै नया के भरना, तब ने कर्मचारी पूर्ति भेलै। सर तऽ वही लोगके है। सर एहि कार्यालयमे सबसँ जे बड़का काज छै, सबसँ ज्यादा समय लागैवला काज छै से कोन काज छै आ कते दिनके छै, कते दिनमे भऽ जाइ छै? जैसे काजमे रजिस्ट्रेशन वाला तऽ जल्दी भऽ जाइ छै, आजके आजे भऽ जाइ छै। अभी नामसारी वगैरह होइ छै, नामसारी होइ छै, दाखा अदालतके दाखा होइ छै, ओहिमे बड़का बड़का निर्णय सब होइ छै, तऽ ओहिसँ थोड़ा टाइम लागल हइ कागज पत्र पहुँचाबैमे। कोनो डॉक्यूमेंट सब कभी कभार सूचना निकालैके पड़ल हइ, तऽ 35 दिनके सूचना होखलै नामसारीमे, हक भूखके सिपाही सबके लिए सूचना निकालैके पड़ल हइ, तऽ ओहिमे कुछ टाइम लागि जाइ छै। सर, ई ग्रामीण इलाकासँ दूर दराज जगहसँ जे आदमी सब अबै छै, हुनका सबके मतलब जे बार बार एनाइ जेनाइ ई असुविधा सब बढ़ रहल छै, एहि सम्बन्धी? स्टेशनमे तऽ ओहि दिनके जे दिन पेश करल ओहि दिन पास भऽ जालै ने। आ नामसारीके बात हो गेलै तऽ नामसारीमे तऽ टाइम लागल हइ। कभी जे जरूरत पड़ल हइ से आदमी मर गेल छै, ओकर हकवला दाबी करै छै, तऽ हमनीके चित्त नहि बुझल हइ तऽ सूचना निकालि दै छै। ओकर 35 दिनके म्याद होइ छै, तऽ म्याद खतम होइके बादे कार्रवाइ होइ छै, तऽ ओहिमे कुछ टाइम लागि जाइ छै नमसारी उमसारीमे। लेकिन नॉर्मल नमसारीमे टाइम आजके आज भी भऽ जाइ छै। सर, अपनेके लगैए जे जाहि किसिमसँ आदमीके मतलब एतऽ काम होबऽ चाही ताहि किसिमसँ चलि रहल छै, आदमी सन्तुष्ट छै, से अपनेके लगैए? हमनी तऽ सेवा दे रहल छी, हमनीके तऽ लागै छै से लोग सन्तुष्टे छै। आदरणीय दर्शक बिन, तऽ अपने सब आइ देखलहुँ जे जनकपुर मालपोत कार्यालयके की अवस्था अछि। वास्तवमे एतऽ आबऽवला आदमी दूर दूरसँ आदमी सब अबै छै, महीनो महीनासँ कते आदमी आबि रहल छै। कते आदमी ई कहै छै जे हम 6 महीना 7 महीनासँ एगो काम लए दौड़ रहल छी। तऽ किछु आदमीके इहो गुनासो छै जे किछु आदमी पैसा लऽ कऽ अबै छै तऽ तुरन्ते काम भऽ जाइ छै, आ जे पैसा नहि दै छै ओ झुलि रहल छै। तकर बाद दर्शक बिन, एगो आओर समस्या देखऽमे ई आयल जे आदमी सब अबै छै, घुमि रहल छै इम्हर उम्हर, कहै छै जे काम नहि हेतौ, फाइल फेक दै छै, एहन एहन बात सब सेहो सुनऽमे आयल। तऽ ई सब तऽ बहुत दुःख लागऽवला विषय अछि। एहि सब सम्बन्धमे यदि सुधार नहि हैत आ कामके गति सेहो बहुत धीमी रहल से प्रश्न होइत अछि। आ एहि सम्बन्धमे यदि सुधार नहि हैत जल्दिए, आदमी सबके एहने समस्या रहत, तऽ की भेल सत्ता परिवर्तन भइयो कऽ कोइ अन्तर जनताके नहि आबि रहल छै, तऽ ओ सत्तामे परिवर्तनो भेलासँ कोइ मतलब नहि भेलै। तऽ अखन धरि जनता सब सेहो एकदम मतलब कहबै तऽ अपन गुनासो अपन दुःख दर्द अपना दिलेमे समेट कऽ रहि रहल अछि, आ जेहे प्रक्रिया चलि रहल छै वहीके फॉलो कऽ रहल छै। जबकि एगो आम नागरिकके कर्तव्य सेहो इएह अछि जे यदि कुछ गलत भऽ रहल छै, ओ भऽ रहल छै, तऽ ओहि सम्बन्धी सम्बन्धित निकायके जानकारी करेतै जे ई भऽ रहल छै, आ ओहि सम्बन्धी सम्बन्धित निकाय ओहि समस्यापर गौर फरमेतै, गौर करतै, से बात मतलब रखैत हम कैमरामैन अनिल झा के संग हम राजेश झा राज, अपन टीवी, जनकपुर धाम।